कोजगरा पाबनि आबि गेल अछि आओर कोजगरामे गोसाउनि घर करै कालमे अरिपन देल जाइ छै गोसाउनिक पीढ़ीसँ लऽ कऽ गोसाउनि गेट तक। तऽ आइ हम अहाँ सबके इएह बतायब। नमस्कार, स्वागत अछि अहाँ सबके हमर चैनल आर्ट सखीमे। स्वागत है आप सभी का मेरे चैनल आर्ट सखी में। आज मैं आप लोगों को मिथिलांचल में होने वाले कोजागरा का अरिपन बताऊंगी। इस दिन भगवती जो माँ भगवती काली की आराधना की जाती है मिथिलांचल में, उनकी आराधना की जाती है और उसके लिए यह अरिपन दिया जाता है। तो आइए शुरू करते हैं। कोजागरा अरिपन बनाने के लिए सबसे पहले अष्टदल बनाना पड़ता है। तो जो अष्टदल होता है वो भगवती की पीढ़ी के, जिसे मिथिलांचल में चिन्मार कहते हैं, तो चिन्मार के पास बनता है, भगवती के ठीक बगल में। तो वहाँ बनता है उनके सामने, और उसके बाद वहाँ से लेकर गेट तक एक फूलों की लड़ी जैसी बनाई जाती है, जहाँ से कहते हैं कि भगवती को घर अंदर हम लाते हैं शाम के टाइम। तो इसलिए चलिए शुरू करते हैं। अष्टदल बनाने के लिए देख लेते हैं पहले क्या करेंगे। अष्टदल बनाने के लिए पहले इस तरह से पैरेलल में लाइन खींचेंगे। जो पिठार से बनता है वो ये 3 उंगलियों से बनेगा, इस तरह से ऐसे पिठार में इसको डिप करके, और फिर इस तरह से ऐसे, और फिर ऐसे, उसी तरह ऊपर से नीचे। मैं पेन से दिखा रही हूँ। इस तरह से ये बन गया। अब इन लाइंस को डबल कर लेंगे। पिठार से देते समय डबल नहीं करना पड़ता है, क्योंकि वहाँ ऑलरेडी हम 2-3 उंगलियों से बनाते हैं, तो यहाँ क्योंकि पेन से बना रहे हैं तो इसे डबल करना पड़ेगा। ये देखिए, इस तरह से मैंने इसको डबल कर लिया है। अब नेक्स्ट पार्ट कौन सा करेंगे, इनको मिलाएंगे आपस में। जो ये दोनों बीच वाले लाइंस हैं इनको पहले मिला लेंगे। ये सारी लाइंस इक्वल होनी चाहिए, वरना अरिपन अच्छा नहीं बनेगा। इस तरह से फिर जो दूसरी वाली लाइंस है उसे भी सेम प्रोसेस से डबल लाइन कर लेंगे। ये हो गया है। अच्छा, पहले वाले में मैंने ये वाला पार्ट छोड़ दिया था, तो ये जो कॉर्नर वाले हैं इनको भी आपस में मिला लेंगे। फिर उसके बाद इसको इस तरह से आपस में ऐसे बिना जुड़े कवर कर देंगे, ऐसे मिला देंगे। ये हो गया। अब इसके बाद क्या करेंगे, जो ये प्लस वाला पार्ट है, ये प्लस वाला, तो जो ये बीच वाला का ये कॉर्नर है, यहाँ से यहाँ एक लाइन खींचेंगे जो इस कॉर्नर को छूते हुए जाएगा। सेम वही करना है ऐसे नीचे वाले से भी, और इसी तरह फिर ये भी। इसे भी डबल कर लेंगे। इस तरह हो गया है ये। अब अष्टदल, इसे यह अष्टदल अरिपन बना रही हूँ मैं। तो अष्टदल का मतलब होता है 8 दल, 8 पत्ते। तो काउंट कीजिएगा, 8 हो जाएंगे, 1 2 3 4 5 6 7 8। तो इन सब में पत्तियाँ डाल देनी है इक्वल इक्वल, इस तरह से सभी इक्वल होनी चाहिए। इस तरह से डाल देंगे सभी में। इस तरह हो गया। मिथिलांचल में अरिपन में सब कुछ निश्चित होता है, उसमें भी कुछ भी कम और ज़्यादा नहीं होता है। यहाँ 2 रेखा होगी तो 2 रेखा ही होंगी, यहाँ ये लाइन होगी, ये क्रॉस होगा तो क्रॉस होगा, कहाँ बिंदु पड़नी है। तो इस तरह से इन सभी पत्तियों में 2-2 रेखाएं बना लेंगे। इस तरह सभी डबल लाइन कर लिया है, और इन सभी डबल लाइंस की जो एक बिंद है वहाँ लाल से ठोप दिया जाता है, सिंदूर का बिंदु। इस तरह से अब इसके सभी खानों में 8 अस्त्र बनाए जाते हैं जो विष्णु भगवान के अस्त्र हैं। तो अस्त्र बनाना देख लीजिए किस तरह से बनेगा। डमरू जब बनाएंगे तो इस तरह से क्रॉस करके, जब अरिपन बनाते हैं तो बहुत ही सिंपल सा तरीका यूज़ करते हैं, इस तरह। नागपास, यहाँ शंख, यहाँ चक्र, ये त्रिशूल हो गया, इस तरह कमल का फूल, इन 8 अस्त्र में कहीं-कहीं गदा भी बनता है। शंख, चक्र, गदा, पद्म, खर्ग, नागपास, डमरू, त्रिशूल। तो यहाँ चांद वाले अस्त्र की जगह गदा भी बनता है कहीं-कहीं। अब यहाँ विष्णु भगवान का पैर बनेगा। पैर बनाने के बहुत सारे तरीके हैं। इस तरह से बन गया है ये। अब इन अरिपन के इन खानों में लाल से ठोप दिया जाएगा। मेरे पास रेड पेन नहीं था तो मैंने कुछ और ही यूज़ कर लिया है। आपके पास पेन हो, सिंदूर हो, जब आप मिट्टी पे बनाएं, ज़मीन पे, इस तरह से। अच्छा, इन सभी लाइंस को भी डबल कर लेंगे। ये दोहरी रेखा से होगा, कहीं भी कुछ छूटेगा नहीं। लाइंस टूटी हुई नहीं होनी चाहिए, लाइंस कम ज़्यादा नहीं होनी चाहिए, इक्वल बराबर होनी चाहिए। तो चलिए इनको कवर कर लेते हैं इस तरह से डबल करके। फिर इनके चारों तरफ बिंदुएं बनाई जाती हैं पिठार से। ये बिंदुएं पिठार से बनेंगी इस तरह से पूरा। देखियो आब भऽ गेलै ना बहुत सुंदर। आब एकर बाद एहिठाम एकटा कमल के फूल बनेबै, कनिएटा कमल के फूल अहाँ सबके अबै छै अछि बनबैत। और ओहिमे से ई ध्यान रखबै जे दुनू कात दू दूएटा पत्ती वाला फूल बनै, एना कऽ कऽ, एना एतबा, 1 2 3 4 5, 5 पत्ती वाला मात्र फूल बनतै, एहिसँ बेसी पत्ता नहि देबै। तकर बाद एकरा एकटा गोलाकारसँ जोड़ि देबै। ई जोड़ि देलियै, तकर बाद एहिठाम एकटा पैघ गोल बनेबै खूब सुन्दरसँ। एकरा 3 बेर दोहरेबै। जहन अङ्गुरीसँ बनेबै तऽ ऑटोमेटिक बनि जेतै। 3 अङ्गुरीसँ पिठारमे डुबेलहुँ और एक बेरमे 3 लाइनवला बनि जेतै। लेकिन किया तऽ पेनसँ बना रहल छी तऽ 3टा तऽ हेतै नहि, ताहि दुआरे एकरा एना कऽ देलियै। फेर एहिठाम 3टा गोल बनतै। अरिपनमे सबके मतलब होइ छै जे 3टा किया बनलै किया नहि बनलै। एहिठाम ई 3टा हम एकरा जोड़ि कऽ बना देलियै। आब एहिठाम फेर एकटा कमलक फूल अन्तमे देहरि पर, भगवती देहरि पर एकटा और कमल के फूल बनतै, ओहिना जेना ऊपरमे बनेलियै ओहिना। बहुत सिंपल छै ई अरिपन बनेनाइ, एको रत्ती कठिन नहि छै। ई बनि गेलै। आब एहिमे ध्यान देबाक छै, हैया देखियौ ई बनि गेलै। एहिमे ध्यान देबाक छै खाली जे कमलोके फूलमे निश्चित छै जे एतबे लाइन पड़तै, एतबे बिन्दु पड़तै, तऽ ताहि दुआरे ओ चीजपर ध्यान देबै। हम अरिपन बनबै छी और अहाँ सब देखैत जायब जे हम कतऽ की दऽ रहल छियै। कतौ कोनो लाइन छुटबाक नहि चाही। एतऽ जेना लाल एतऽ लभरि गेलै से नहि लभरबाक चाही। चूँकि हम पेनके जगह किछु आओर यूज कऽ लेलियै तैँ ई हाथ पड़ला पर लभरि गेलै, नहि तऽ अरिपन अशुद्ध भऽ जायत। ताहि दुआरे लेबरल नहि कतौ रहबाक चाही। सिन्दूर एतऽसँ अलावे कतौ नहि पड़बाक चाही। तऽ चलू हम अहाँ सबके बताबै छी कोजगराके महत्व मैथिलीमे आओर अहाँ सब देखैत जाउ जे हम एकरा की केना केना से कतऽ की लाइन दऽ रहल छी। अश्विन पूर्णिमाके मिथिलामे रात्रिके कोजगरा पर्व मनाओल जाइत अछि। माँ लक्ष्मीक पूजा हेतु कोजगरा पर्व मनायल जाइत अछि। ई अरिपन गोसानी घरक चौखटसँ सीढ़ी तक लिखल जाइ छै। लोकक मानक मान्यताक अनुसार कोजगरामे माँ लक्ष्मीके घरमे प्रवेश करैत छथि, ताहि लेल भगवतीक स्वागतमे कोजगरा अरिपन लिखल जाइत अछि। एहि सब कमलक फूलमे दू दू टाके लाइन देबै, से ध्यान देबै। एतऽ पएर पड़तनि तऽ ताहि दुआरे सब कमलक फूल जे नीचोमे देबै तऽ ओहूमे दूटा लाइन पड़तै। तैँ चलू बीच बीचमे हम अहाँ सबके बतैबतो जायब। लाइन्सके दोहरा लै छी। एकरो सबके दोहरा लेबै। ई बना देलियै। एतऽ हम दूटा पैर दऽ देने रहियै, तैं हम अन्दरमे एकरा कलर कऽ देलियै। या एतऽ एकेटा पैर पड़तनि, ओहो अन्दरके तरफ जाइत, से ध्यान रखबाक छै। आब एहिठाम ई सुन्ना सब जे पड़ल छै, एकरो महत्व छै। तैं ई जते गोलाकार अरिपन 3टा बनेलियै, एकर दुनू तरफ 3 3टा देबै। 1 2 3, 1 2 3, इएह गोलाकार बनेबै 3 3टा कऽ। केना बनेबै? पहिले ई दुनू कात एना कऽ बना लेबै, एना एहिमे सटा कऽ, आ तखन से एकटा एहि कात, एकटा एहि कात, बीचो बीच बनबैके इएह टेक्निक छै। एना एना बना लेबै। एकर बीचमे सिन्दूरक ठोप पड़तै लाल, आओर तकर बाद एहि सबके चारू कात पिठारक बुनका बुनका दऽ देबै। सबमे, सब गोलाकारमे पिठारक बुनका दऽ देबै। तहिना कऽ कऽ इहो दुनू कम्प्लीट कऽ लेबै। देखियौ, ई अरिपन आब कम्प्लीट भऽ गेल अछि। एना कऽ एहि सबमे लाल बुनका दऽ देलियै यऽ। तऽ आगू हम अहाँके बतबै छी सबके। एहि अर्पणमे सबसँ नीचा कमलक फूल, कमलक बीचमे 2टा पद चिन्ह भगवतीक प्रवेश हेतु देल जाइत अछि, जेकि हैया अछि। फेर एकटा पद चिन्ह गोसाउन घर दिस जयबा लेल देल जाइत अछि। फेर चौखट लग कमलक बीच 2टा पद चिन्ह देल जाइत अछि। कमलक बीच 2टा पद चिन्ह लिखल जाइत अछि रुकबाक हेतु, एतऽ, एहिठाम, एतऽ। फेर अष्टदल पर 2टा पद चिन्ह लिखल जाइत अछि घूमि कऽ ठाढ़ होबाक लेल। एतऽ 2टा जे देल जाइ छै रुकैके लेल, आओर एतऽ घुमा कऽ देल जाइ छै ठाढ़ होइके लेल, जे ओ एहि मुँहे घूमि कऽ ठाढ़ हेथिन भगवती। ई अरिपन सूर्य आ चंद्रमंडलसँ युक्त अछि आ पृथ्वी बोधक 3टा मखानक पातके रूपमे लिखल जाइत अछि। ई पृथ्वी बोधक 3टा मखानक पात छियै, ई 3टा। एहि अर्पणमे मखानक पातक चित्र लिखबाक तात्पर्य मखानसँ अछि, जकरा आदिकालसँ सबसँ उत्तम फल मानल जाइत छै। एहि अरिपनमे मखानक उपरका त्वचा लाल रंग ब्रह्मा जी के प्रतीक मानल जाइत अछि। मध्यमे कठोर भागके जे कारी रंगके होइत अछि, श्री विष्णुक प्रतीक छी, आओर सबसँ भीतरका भाग श्वेत रंग महादेवक प्रतीक मानल जाइत अछि। ई अरिपन श्री लक्ष्मी जी के स्वागत हेतु तीनू देवता के प्रतीक मखान पत्ता सहित प्रवेश पथ पर लिखल जाइत अछि। एहि पूजामे पान, मखान आ मिश्रीके भोग लगायल जाइत अछि आओर कामना कयल जाइत अछि कि माँ लक्ष्मीक कृपासँ घर धन-धान्यसँ पूर्ण रहय। कमल सनक सुन्दर आ सुशील संतान होयबाक कामना आओर पृथ्वी रूपी दिन आ रात्रिक माया रूपी अंधकार के बीच तारागण के प्रकाशक वरदानसँ काँट रूपी पापसँ मुक्त तथा मखानक पत्ता जकाँ कष्टकारी पथसँ हमरा सबके मुक्ति दैत छथि। तऽ एहि दुआरे एहि पूजाके बहुत महत्व छै आओर एकर अरिपन अहाँ सब देखलहुँ। हम अपन अगिला वीडियोमे अहाँ सबके अष्टदल बनायब सिखायब। गाबा संक्रान्ति बीत गेल, हम नहि वीडियो बना सकलहुँ। हम ओहिपर वीडियो बहुत जल्द बना कऽ भेजब जे आगू सालसँ अहाँ सबके दिक्कत नहि हुए। अगर अहाँ सबके हमर अरिपन बनेनाइ नीक लागल हुए तऽ प्लीज लाइक कऽ दिअ, लाइकके कोनो पैसा नहि छै। आओर अगर इच्छा अछि जे आओर अरिपन सीखी तऽ हम मिथिलाञ्चलके सभटा अरिपन अहाँ सबके सिखा सकै छी। ताहिके लेल अहाँ सबके सब्सक्राइब करऽ पड़त आओर बेल आइकनके दबबऽ पड़त। धन्यवाद।